जा जाइ छलियै चौक दिशा घूमे आ जाहिमे तऽ एको रुपैआ न है। दारू पियके मूडमे छलियै, बाप दादाके सम्पत्ति तऽ बेचके खा गेलियै, ओहिमे कोनो दुमतके बाते न है। दुखियाके 5000 रहल लेले, ओकरो दहीके है। तेगलो आयल रही ओहि दिना मांगे, कह दही पड़तो न तऽ घरे जाके हो हल्ला करबो। आइ दारू पिए के विचार में छले निकलल, जेबी में ने तऽ पैसा न है, ककरा से आइलू। हाँ गाम सेठवा है, उ रहै छै सबके ठकैत रहै छै। आइ हमही ओकरा ठकबै की कोनो बुद्धि लगा के, सबके तरह ठकने है, आइ ओकरे बकरा बना के हलाल करे के जाइ छै। एना जबै नहि देतै बुझाइए। हाँ ए ड्रेस उरेस चेंज कर लै छी, फाटल पुरान भिखारी जकाँ कर लै छी, जाइ छियै दऽ देतै पैसा तब तऽ फेर अपन तऽ हेबे करे। आ जब आब लैके मामलामे कनिका झुकिके रहे पड़े है, आ जाइ छी कनिका हाथी ओकरा फुसला पनियाके गोरे हाथ पकड़े पड़तै तऽ की पैसाके सवाल है, अथी कऽ के तऽ ठकही पड़तै। आ जाइ छी ओकरे ला कपड़ा उपड़ा चेंज कऽ के तब ओकरे हलाले करैके बुद्धिमे जाइ छी। आब तऽ ड्रेस चेंज भऽ गेल बुझाइ है, आब तऽ वेशभूषा ओहने सनका बताए देखा तऽ भऽ गेलै गरीब दुखिया जकाँ। आब तऽ सेठवा मानि जेतै। आ तऽ ओकरा ताइ बकरा बनाइ ने बिना हम छोड़बै नहि, ओकरा बना के ताइ हमरा दारू पीही के है। आब जाइ छी हम सेठवा के घरे, आब जाइ छी। आब कनिका काने उने के एक्टिंग करे पड़तै तऽ ओहिमे तऽ हम एक्सपर्ट हेबे करियै। आब जाइ छी कनिका गोर हाथ तऽ मुँह पकड़ही पड़तै, तऽ जाइ छी आब सेठवा के घरे पैसा सब लैए के आबै। मालिक अपना सब कते गोटे के पैसा बचा के खा गेलियै यौ, आइ काल्हि कोनो बकरा नहि अबै छै, की करबै? हाँ रे कोनो बकरा नहि भेटे। मालिक मालिक नहीं मालिक, हम भिखारी नहीं छियै। के छै? हमर एहि गाँवमे घर भैया पकड़ी ला। कथी नाम छै तोर? आँय नाम हमर खरे मरि गेल। ई के नाम रे? नाम हमरा बाबा दादा के गलती है, हमर कोन गलती है? अच्छा ठीक छै ठीक छै, के कथी बात छै बाजू? हमरा पाइ चाही, हमरा बहिन के शादी करे के है। आ कोई कहते दुखिया लगेली, संजीव झा लगेली, गौरी झा लगेली, क्यों नहीं यानी कि दही पाइ। अब लास्ट पाइ यहीं छियै मालिक, 1 लाख रुपया मिला दियौ मात्र। 1 लाख? हाँ। पैसा एकर की गारंटी छै अहाँ हमर पैसा वापस करब? मालिक कंठी कर छू के भगवान के नाम पे कोनो कंठी पंटी के जरूरत ये हम रतौली मेला से लेली नया मॉडल के कहला के कंठी लिया। रख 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 मालिक की कयल जाय, गरीब दुखिया आदमी छै, देल जाय पाइ कि नहि देल जाय? देल जाय कि केना नहि देल जाय से तऽ अहाँ बुझू। हम देबै कागज कऽ के ठीक छै देबै, ठीक छै, कानू मत कानू। कागज कऽ के देबै। हाँ तऽ कागज कर लिए। सुनू अहाँ अहाँके तऽ पाइ देब, अखनी कागज कर लिअ आ साँझ के 4 बजे तो के टाइम पाइ भेट जेबा। जी जी जी, अहाँ जेहने कहबै, अहाँ कहबै अभी राति तऽ हम राति कहबै। ना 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 ठीक छै ठीक छै, जी कागज बना ले। बौआ जी 1 लाख के हमरा यहाँ पता छै ने डबल लगे है 2 लाख। आ 2 लाख की 4 लाख लेब तऽ हम देबै मालिक। 4 लाख देबै? मतलब 4 लाख देबै। अच्छा तऽ आबि गेला कागज। जी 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 पैसा हमरा दै कानून कानून दै छी पैसा। अच्छा की नाम भेलो दादा के? दादा के नाम पचा लेतो। की? हाँ ई के नाम छै? पचा लेतो, पाइ देबो पचा लेतो? नहीं मतलब हमरा दादा के नाम ही पचा लेतो, एहिमे हमर कोन गलती भेलै? अच्छा ठीक छै, लिखो लिखो लिखो। हाँ मालिक हमरा शंका लगैए। आइ पहिले लिखू ना, कागज बनाबो ना। ई ठीक छै, टोपी वाला छै बढ़िया। हाँ जी हाँ कोनो कोनो बात नहीं, चलो चलो चलो। अच्छा दादा के नाम पचा लेतो, घर तोहर जे छै पोखरिया किनार में छौ? जी जी जी। अच्छा बुआ रे, पापा के नाम की छौ? बाप के नाम लेतो तऽ देतो नहीं। लेतो तो देतो ना। भए गेलै, पैसा भेट गेलै तोरा। जो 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 जो, जो निकल निकल। मालिक एक के नाम बताइ छै, लेतो तो देतो नहीं। चल जो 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 जो, आ पैसा नहीं, नहीं नहीं, हम जाइ छी, छोड़। ना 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 मालिक मालिक, हमारा हमार कोन गलती? हमरा बाबा दादा के गलती। हम कहिए हम अपना बाबा के नहीं रखा, हम नहीं रखा, तैयो कहिए राख दे, तू राख दे। तो नाम अच्छा मतलब तोहर बाप के नाम रखे काल तू जन्मल रही तू कहे। ए, मजाक के लिए मालिक। जल्दी गुल्ली फटाफट लिखू लिखू लिखू, हमर जाय के बेर छै। किछो प्रमाण तरमाण नहीं छी? प्रमाण नहीं है मालिक, प्रमाण नहीं किछो। अरे हमरो कागज नाम पहिले छै। बनाबू ना। हमरा तो शंका ए, हमरा तो शंका है से मालिक, दादा के नाम पचा लेतो, बाप के नाम लेतो तो देबे न करतो। हाँ। एकर नाम खड़ा मर गेल। अब का पैसा दे वाला रहले जगह देबो पैसा कि ना? नहीं मालिक, हम से दऽ तऽ देब। सकल से तऽ बुझै छै जी। बड़ नीक छै, जी। नहि देते। अच्छा तो 4 बजे चेक काटि देबै। ठीक छै तऽ बाबू 4 बजे आइए। हाँ हमरा तो मन नहीं होइए पैसा दे के, अहाँ कहबै तो देबै, नहीं तो नहीं देबै। नहीं मालिक। नहीं नहीं, सकल से नहीं बुझाए, देते देते पैसा दे देते, बड़ नीक छोरा छै। हाँ? दे देते पाइ दे देते। लिखू लिखू। ठीक छै बौआ, हाँ साँझ के आयब। हाँ हमरो नाम चाहिए में। हाँ लिख देलियै, खड़ा मरि गेल। हाँ लिख देलियै। हमर नाम खड़े मरि गेल, हमरा खानदान में सब गेल नहीं तो हाँ, ठीक छै। हमारे कोन गलती? ठीक छै, साँझ के आके एकरा से पैसा पाइ लेबै। बियाह बियाह कहिया छौ? हम तेसर चौथा दिन एगो पैसा जी, यहाँ बियाह दिन आबै तैयो दऽ देतै, यानी कि हमरा कहैके मतलब बियाह के ध्यान रहै तऽ दऽ देबै। ए हाँ। ठीक छै, घुरा लिअ की। आ 1 लाख के 2 लाख लै छै, 4 लाख हम कथी लू? आ दैके मन हेतौ नहीं, ने। अहाँके 2 लाख कहबै तऽ 2 लाख देबै, 4 लाख कहबै तऽ 4 लाख देबै, तऽ ओहिमे कोन कहै वाला बात? जी जी, 4 बजे। हाँ ठीक छै, 4 बजे। 4 बजे हम अपना के दूरा पर आयब। हाँ ठीक छै। जी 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 मालिक जाइ छै, जी जी मालिक जाइ छै। जी, जी। जो आनंद रह, आनंद रह, आनंद रह, आनंद रह। आब तऽ दारू पिए के जोगाड़ भऽ गेलै, आब जाइ छी बाजार पर दारू पिए। बाबू बाबू, सेठवा के टाइम देने छलियै आइ के, पैसा होतै आने अबैत, कतऽ से देबै हम? कहाँ गेलै मखनी? मखनी गे, मखनी कतऽ गेलै गे? मखनी गे, हम बोलेलू कखनी आ तू एले अखनी? आइ गे मखनी गे, सुन ना बौआ, एक गिलास पानी पियो ना, कल पास ले है बाबू। बाबा गे, तोरा से एगो बात छै छुपैने। कथी बोला? अथी वो हम कि नहीं, वो सेठवा ना गाँव के पेट फुल्ला, ओकरा से 1 लाख रुपया लऽ के हम खा गेल छियै। कहली ओकरा तोहर बियाह करबै, अपना बहिन के बियाह करबै, तऽ कहि के 1 लाख रुपया लऽ के तू खा गेल। सबके रहै छै ठकैत की, हमहूँ कहलियै हमहूँ ओकरा केना छोड़बै, हमहूँ ठकि लेबै, हम ककरो से कम नहि। तो यानी कि ओकरा से तऽ लऽ आयल छी पैसा, ओ अबैत होतै आइ, तऽ हम कहलियै एगो प्लान हम बनेने छु कि जेहने जेहने तोरा कहबो ने तेहने तेहने तू करिहे, आ तब देखिन ओ अपने भागि जेतै, आ ओहिके अपना सब खाइ पियब दुनू भाई बहिन, है ना? आ ले अबैत होतो सेठ बाबू की अतो ने तऽ तोरा कहबो तेहने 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 अतो ने तऽ तू की कहियही? हाँ कहियही हमर गोर पकड़ हम मरि जेबौ, खरे मरि जेबौ, सुति के नहि, सुति के तऽ सब मरे, खरे खरे क्यों मरे है, तऽ हम मरि जेबौ की, आ तू गोर पकड़ के आके ओ लोक सब ओ देखो हमर भैया खरे मरि गेलै हो, आ तब ओ अतै सेठवा तऽ कहतै यानी कि मरि गेलै, तू कहियै आ तोरा कहतौ ने कि कुछो अथी बात तऽ कहियौ लोक सबके हम हल्ला कऽ देब, तू ही मारि देलहो, रुपैआ नहि दै छलौ तऽ से कहिके से तोरे फंसा देब, तू डर से तऽ भागि जेतै, है ना? तऽ कहतै एहने ओ देखो ओ लोग सब हो, हमर भैया खरे मरि गेलै हो। फंसाइयो देतै हमरा, लऽ जतौ पकड़ि के जेल में, तक कतऽ से अथी घर चलतै। आराम से कहियै जेना बुझाइ कि हाँ ओ साँचो के मरि गेलै, एते छोड़ फंसाइयो देतै हमरा, देखो तऽ एना कहियै, कहियै ओ लोक सब गोर पकड़ि के, फेर हाथ पकड़ि के नहि केलियै, कहियै ओ लोक सब ओ देखो हमर भैया खरे मरि गेलै हो। हाँ ले कह बौआ। ओ देखो लोग सब हो, हमर भैया खरे मरि गेलै हो। वाह, एक्टिंग में तो हमर बहन हमरो से कम ना है, ये ने बौआ। तब देखी ना उ सेठवा कहते केते केते के खा के पचा देबै, केन केन के खैली से देबे नहीं करे, ओकर दऽ देबै की, एहने करिहे। आब अबैत हो तो सेठ की पाछा कथी देखै छै आगे आना एमहर घर छै एमहर छै घर में कोई से हम कोना बुझबै छै कि मालिक समय खराब चल रहल है किछो सुनि रहल है की हाँ बाप रे बाप कनै छी कहै छै खड़े मरि गेलै अरे केना भए गेलै कहै छै हमर भैया खड़े मरि गेल केना मर गेलै रे ओकर नामे है खड़े मरि गेल ताहि दुआरे तऽ नहि कनै छै केना मरि गेलै हो चलो अंदर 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 चलो देखै छियै अंदर ए कच्चा तऽ खोलो दो चलो अंदर अरे बाप रे बाप मालिक मालिक यो मालिक की भेलै मालिक यो सच मर गेलै रे क्या नहीं गेलियै यो केना मर गेलै अगो बाबू बता नहीं रे बाबू केना मर गेलै रे केना खड़े मर गेलै साचो के मर गेलै हे बाबू ए हमर पाइ नहि देबै हो ए भाई तो साचो के मर गेलै पाइयो गेलै हमर पाइ डूब गेलै पाइ डूबि गेलै ओतना नहि खड़े जे मरि गेलै ई केना मर गेलै हो केना मरले रे अखने मरले हे भाई हमर पाइ नहि देबै हे भाई आब की हेतै मालिक हम अहाँके कहै छलहुँ पाइ नहि दियौ एहन एहन आदमीके हम अहाँके मना केने छलहुँ कि नहि अहाँ कहलियै दही पाइ दही पाइ दही गरीब आदमी है पाइ दही अहाँ पाइ दऽ देलियै जाने कि मर जेतै आ देखू ने खड़े मरि गेलै हे बाबू हे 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 होश में आबो हे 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 हमर पाइ दियो हे भाई अरे होश में आबो ना हो भाई मालिक के तऽ साफे तोरा की निकालै छौ तो साँचे के मर गेलै रे साँस चलै छै कि नहि नहीं चलै छै साँचो के मर गेलै रे आब तऽ पाइयो गेलै भाय चलो चलो यहाँ से भागू भागू हमारे भाई मालिक ई तऽ पाइ गेलै अपन सबक ए भाय ए जग नहि रे इन्हें जगता चलो चलो चल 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 बाहर चल नहीं तो सारे हम लोग सबके फंसा देते चल हम पाइ ले लेबो ई लेने छौ जे हमर ई ई लेने छौ ने हमर पाइ लेने छौ ने एकरा देने छियौ ने हाँ चल गेल भाई रुपैया के आब हु यो 1 लाख रुपया हौ आर तो हम खा गेल छियो आब दुनू बहिन खाय पिए आब कमाए के कोन जरूरी है कमाते जकरा नहीं छै अपना से आब ये एकर ठैक के लेलियै आब दोसर के माथा पर हाथ फेरबै आ एहने ठकैत ठकैत जिंदगी एहने गुजार लेबै आय आय चल आब चल आब हे हमरा आब भूख लागि गेल कु राति में पोठिया मछली आ मरुआ के रोटी बना के आ दुनू भाई बहिन खाएब की आय हाँ चल आब चल त चल। चल।